तऽ समेट लेबे केलहुँ हन सब। आब रहि गेल खेत जोतनाइ। खेतके जोता के आब तब गहूँम बाउग करब आ थोड़े भाइके मौसरियो बाउग सब कऽ देब आ चना से कऽ देब। थोड़े सब रङ्गके करबै तब ने खाइमे नीक लगतै। कहाँ गेलहुँ ये? हाँ। या कनि धरू ने, उतारू ने कनि। जमा जमा। बाप रे बाप, बड्ड भारी छै ये। बाप रे बाप। हाँ हाँ हाँ। अच्छा, आउ, आउ कनि बैठू बैठू तऽ। गर्दन दुखाइत होत नहि? केना ने दुखेतै, एते वजन कते दूर से आबऽ पड़ै छै। से तऽ सही बात है, सही बात है। कहलियै अंगने में रौद लगा दै छी की। तऽ की करबै, एकरा सुखा के हाँ ओकरा तब उसनै के छै। ठीक आ छै। थोड़े अरबो बना लेब चावल। होतै अरबा जे पिसेबै ने। हाँ। अरबा धान कुटेबै तऽ ओहि चाउर के पिसा कऽ हाँ। बगिया सब ला पूरी आर ला बढ़िया रहतै आटा नहि? अखन अखन बगिया के सीजन छै, इएह समय में लोक बगिया खाइ छै। ठंडीए महीना में बगिया रे पूरी रे बड़ा नीक लगैत हम रहै। आउ तऽ कनि एगो बोरा आओर छै। आ नहि, सुनू ने, कनि एगो बात कहऽ के छलै हन। हँ, की कहू ने। हाँ, देखै छियै ओनाहितो ठंडी के महीना चलि एलै, पता नहि किया हमरा अंडा खायके बड़ा मोन करे है। बाड़ी में गाछ रोपने छियै ने, ओहिमे भाँटा बहुते छै, जाके ओहिमे तोड़ि के भाँटा दऽ देबै, आलू दऽ देबै आ बढ़िआँ जेतै ओकरे बनायब। हाँ, वएह सब दिन भंटालू भंटालू खैतै आ देह में हवा नहि पटैतै। नहि आँय, अहाँके कहऽ के मतलब कथी है? कहियो लोक के ईसन बिसन खायके मन नहि करै छै? हमरा नहि अंडा आनि दिअ। अखन हम पाइ रखने छै, खेत के जोतेबै, गहूँम सब बाउ करबै तऽ कतऽ से आनबै से कहू। अच्छा, अहाँके सब कुछ के धन फिकिर रहैया, लेकिन हमर मन जे करे कुछो कनि खाइ तऽ चटकार तैला अहाँके पैसा खत्म भऽ जाए ने? आइ तैला पाइए नहीं या हम कुछ नहीं जानी, हमरा दिअ नहि पाइ। हम अखन हम नहि आनि देब सब। अरे दिअ न। देख देख। लाउ न, कहाँ पाइ? देख, हमरा बेइज्जती कऽ दिअ, सब चीज खोलि खालि दिअ। हर दम बैठ तो ये का करै छै, संग में रखने छै, रखने छै ओरिया के ओकरा। तऽ नहि देबै? नहि, हम नहि देब। नहि देबै? नहि, कहलहुँ तऽ नहि, तऽ नहि देब। ठीक छै, जा। गे दैया, गे दैया, कहियो एकरा से मंगियौ कि कनि हमरा पाइ रुपया दिअ, कुछ खायब आनि कऽ। आँय, मुर्गा हो, अंडा हो, मीट हो, कुछो हो, से कहियो पाइ हमरा नहि दैह। नहि देलकै ने, कोई बात नहि, हमरे कुछ ने कुछ दिमाग लगाबऽ पड़तै। हाँ, अरे दिमाग की कते चिकन तऽ धान है, बोरे के बोरा। एक काम करै छी, एक बोरा जाके धाने बेच दै छियै और वएह पैसा से अंडा मंगा लेबै और बना कऽ खूब खेबै। हाँ, बना कऽ खेबै, बड़ा नीक लगतै। आय हाय, लऽ कऽ जाइ छी। एहिसँ पहिले कि मनसा दोसर गोरा लग अंगना पहुँच जाय, लऽ कऽ गैया गे, लऽ कऽ जा कऽ आ केकरो हाथे बेच अबै छी गऽ। हाँ। बेकारे पुतहु से लड़ाई झगड़ा कैली। पुतहु रहै छलक तऽ सारा घर के काम काज करै छलक, आ जहिया से हमर पुतहु दिल्ली चलि गेल तहिया से सारा लोड हमरे पर यऽ। काम नहि कर पाबै छी, डाँड़ से झुकि नहि होइ है। 10 गो भगवान रोग दुख दऽ देलक, से देह लऽ एनी टाइम झोंकैत रहै छी। केनाहु के घर अंगना बहार लै छी। की करबै, पुतहु नहि है तऽ हमरे ने करे पड़तै, दोसर के काकी करतै? छथिन ये। चेड़ा पट्टी वाली। काकी, आथुन ना। कथी भेलो कनिया? कहलियै काज छलै ने एगो। कोन काज? आ, धान लेथिन, तुलसी फूल धान छै। केना दै छौ से? आ केना दै छियै? हाँ, कथी कहै, हाँ, एते एक बोरा तऽ कम से कम 500 तऽ दऽ देथिन ना। नहि लेबो धान, जा। के ओसैतै, के उसनतै आ के ओकरा पसार के सुखैतै? हमरा देह में कुब्बा यऽ ये जे हम काकी। असार पसार कऽ के अखन सुखायब? तऽ अखन तऽ धान लोक खोजने घूरे है, कियाकि अरबा धान कुट्टा कऽ अरबा चाउर के आटा पिसा कऽ लोक बगिया खेलक, पूरी खेलक, रंग बिरंग के चीज बना बना खेलक, आ हिनका नहि लैके छन। आ फेर बाद में जाके खोजथिन ग। अखन आयल छी तऽ लऽ लथु। महंगा दै छौ, ताहि दुआरे नहि लेबो हम। अरे, 20 रुपया कम में देथिन ना? आ, 20 रुपया कम में दऽ देथिन। अच्छा, ई कते देथिन हमरा पाइ, कहथुन तऽ। ई धान कते होतै? लगभग 20 किलो होतो। हाँ। आय? हाँ। तऽ 200 रुपया दऽ देबो। 200? हाँ, तऽ माय गे कते माय। दियौ? नहीं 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 नहीं, कम से कम 400। 400 रुपया? हाँ। बहुते कहै छौ, जा, हम नहि लेब, जा। कहे माय गे, माय गे, माय गे, के थोचिया गे, कहीं गोर के किली तोड़ देने। सो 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 सो, गोर लगै छै, गलती से गिर गेलै, माथा में भारी लगै छलै। अच्छा, नहीं 400, 300 दऽ देथिन। काकी नहीं है, गाँव के पुतोह लग बना देबो ने करथिन ग। आँय? ठीक है, एते कहै छ। से गिर गेलन गलती से। जल्दी पाइ देथिन तऽ जल्दी। अच्छा ठीक छै, आबै छै पैसा लऽ। हाँ आथुन। हाँ गेदाई गेदाई बढ़िया है। अभी बुढ़िया पाई देते हम जाके वही के कुछ न कुछ खरीद के लेबे। कुछ किया अंडा, अंडा से गर्मी आय हाय हाय, अंडा खेबे बड़ निक लगते। जल्दी आबि गेलखिन। अला जते कल हो तेते पैसा हा। 1 2 3 ठीक है ना? हाँ ठीक छन, ठीक छन। धान के अरबे कोठेथिन ग, निक लगतन की? चलै छी। कनिया लेकिन बतैलो हो ने कथी लेबो हो? आय कथी लेबै? अरे हाँ औरत छियै, अनेक रंग के सामान रहै छै, कुछ न कुछ लै के छै। चलै छियन। अरे कभी भूला कभी याद किया, और कभी भूला कभी याद किया। आहा ये मैंने क्या कर दिया, क्या कर दिया मैंने? कुछो नहीं किया, कुछो नहीं किया। आप हमको धक्का मारे, कभी हम भी आपको धक्का मार देंगे। क्या my, क्या my, ये बुढ़वा तो बड़ा ही रसीला छे। बुझा तो पुतोह लगबे केना धक्का मारि रहल छे, हमरा से तो गलती से लग गेलै हन। आय हाँ अरे किया नहीं अंडा लबैला? यह बुढ़वा के कहल जाओ आइन देते, जरूर आइन देते। कहलियन कि हाँ एगो हिनका से काज छलन। हाँ हमरा से काज छै, कहू ने की काज? कहलियन की कक्का? कनिया जखने कहै छ तू कक्का, हमरा करेजा में लगैया धक्का। गे my, गे my, बुझ कक्का के कक्का ने कहि की कहिए पियाजी? आइ केहन रसीला है बुढ़बा। कहलियन की हाँ एगो काज छलै हन तऽ कहियन। कह न, कह न। हमरा किछु मंगाबै के छलन। हाँ कहू न, कहू न कथी आनि दिअ? लिपस्टिक लेबै, टुकनी लेबै, स्नो लेबै, पाउडर लेबै, की कही? अरे अरे उ सब हमरा नहीं चाही, उ सब छै। कहल जे कहबै से आनि दिअ। बुढ़िया जे जिंदा छलियै तऽ एहिना ओकरो आनि दै छलियै। कहू न। कहलियन ई लऽ 200 रुपैआ आ जाकऽ 10-12 गो अंडा हमरा चौक पर से आनि देथिन। अंडा कहै छै 10-12 टा? हाँ बस बस आनि दै छी। और कोनो चीज चाही अहाँके? हाँ ना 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 ना, और बाकी चाहिए चाहिए। कोनो बात नहीं, एहिठाम लऽ कऽ आयब। हाँ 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 अच्छा जाइ छी तऽ? हाँ जाथिन ना, अतऽ नहीं मिलबै तऽ घर पर आबि देथिन। अच्छा जाउ तऽ। हाँ जाथिन ना। अच्छा ठीक छै, ठीक छै जाइ छी। एना देना दाँत फाड़ि कऽ हँसै छलै जेनाकि कोन खजाना हाथ लागि गेलै। बुझऽ तऽ केहन रसीला बुढ़बा छै, इएह चक्कर ने बुढ़बा के बुढ़िया छोड़ि कऽ भागि गेलै। हम धान उगैत उगैत तबाह छी आ कतौ जन्म गिया आ से नहीं छै, ओकरा कहने छलहुँ हम आ चाह सब नेने आयब आ से नहि अनलक हन। हाय कतौ अथी होइ बा से नहि छै। बाप रे बाप, की करू नहीं करू किछु नहि हमरा सुना रहल यऽ। कहाँ गेलहुँ ये? देखह चुल्हियो सब नहि धान केलकै हन, कतौ उड़ल फिरै छै से नहि अनैते छै पड़ल। की करू सोचने छलबै जे खा पी के जब आइ कोन बना देबै तब गहूँम बाउ करब, आ से कतौ उड़ल दहाइ छै आ से नहि के। दाना बेच के खाइ छै ठंडा में हम गरम अंडा, देह खूबे गरमेतै, देह में गर्मी एतै। दाना बेच के खाइ छै ठंडा में हम गरम अंडा, देह में गर्मी एतै, देह खूबे गरमेतै। आय हाय आय तऽ हम अंडा खा कऽ रहबै आइ। आ सबटा के तर तर कऽ तर तर कऽ तर तर कऽ ऑमलेट बना बना कऽ खूब तोरी बहिनी देखा के बोगिया के। आय हम खोजै छी अगना में। आय आ तो आबि के अपन अंडा बना रहल जा प्रेम से। गै मौगी तू मांगै छी हमरा से तरकारी ले पाय। आय अंडा एलो से एलो कतौ से? किया बाजार में दुकान नहीं अंडा के से? आय दुकान नहीं है, अपन हम लाइव ले लो। दुकान में फ्री में दै छै कि पाइ के दै छै? अरे पाइ के दै छै। तऽ पाइ अनही तू कतौ से? पाइ अनलियै कतौ से? हाँ। से अहाँके किया कहि दू, किया कहि दू हम अहाँके? किया ने कभी में मौगी आय तोहर हम से अछियो तऽ तू बतेबही ने। हम से के चूल्ही में झोंकू जे खाय ला नहीं देते, नहीं पिया देते, नहीं कुछ शौक श्रृंगार के देते, एहन से से बिन सैये के रहब, बिन सैये के। हाँ हाँ तोरा एते हम दै छियौ तब होबै तऽ तू कहै छी नहीं दैया किछो। देखो चुपचाप रहू, अंडा हम तरली का चुपचाप हमरा शांति से खाए दिया, अगर नहीं खाए दिला तो धिपले छोड़ली है, यहाँ हम लोग पर बैठा देब। हमर बाप में या पंडा हैं आ तू तऽ गैस पर किया बनेला तू? आय गैस तऽ वैष्णो बना छलै ने, हमर बाबू बना बना के रंग बिरंग के खाइ छलै, आ से तू मछा कऽ देलही। हाय हाय, लिअ लिअ लिअ, अहूँ खा लिअ कनी। हम नहि खाइ छी ई सब, हम ई खा लेब, हम बाप के बेटा छियै। हैं, आ छुआ देबै कि नहि छुआ देबै से गे my, हैं, गे माछ मछली my. खेबै तऽ। सब बापे मतर के बेटा बेटी रहो, एकर मतलब कि नहीं खेतै ग? अहाँ नहीं खाओ, अहाँ अपन मुँह में जाबी लगा लू, लेकिन हम तऽ खाएब। बाप रे बाप, देख कल कल जते खाइया से। ऐ मौगी, पाइ कतौ से लौ तोरा? हैं, ही बदर खसो हमरा चैन से खाइ नहीं देत। जाय दे अंगने, अंगने में जाकर देख। अंगने में जाकर खाइब बा। देख, हे भगवान, बतेबो नहि केलक हन कतौ से पाइ एलै आ नहि एलै से, आ उड़ि भेलै आ चलि गेलै हन। हम छोड़बै नहि एकरा हो। गे दाय, गे दाय, हमर बेटा पुतहु दिल्ली से अयलक आ ई धान जे देखलकै तऽ हमरा 100 बात कहलक। कहलकै, गे बुढ़िया, कमकौआ चाउर के भात खेबै के ई धान कुटा के खैबे? कनिया रे, झूनालाल, ई धान उतरबा त गे माई, गे माई, उतरबा ने रे। ए, उतर उतर माई गे, माई गे, माई गे, माई गे, माई गे रे, तोहर बहू हमरा हाथे धान बेचलको आ हमरा से 300 रुपया लेलको। हमर बेटा पुतहु दिल्ली से आयल तऽ हमरा 100 बात कहलक। कहलकै, आइ गे बुढ़िया, ई तोरा बुते होतौ धान कुटावल? आय, ताहि दुआरे तू वापस कऽ के आ, पतरका चाउर के भात खाइए तऽ हम पैसा दे हमरा, हम लऽ के जाय पैसा। My गे my, चले ले बुढ़िया, चले ले, सबटा भंडा फोड़ि देलकै। अब कहाँ से देबै एकर पैसा? तोरी बहिने, इएह सब करै छ तू गे? धान बेच के आ सरिया के तू अंडा मंगबै छै? उपजाबे में कते मेहनत लागै छै। आय बाप रे बाप, एहन हम बुझै छली मोगिया है। आ, काकी, पाइ तऽ खतम भऽ गेलै। पाइ के अंडा मंगा लेलियै और मर मसाला सब मंगा लेलियै, पाइ नहि छै आब। गे बुढ़िया, के अंडा मंगालू या कुछो मंगाओ, ओइसे हमरा कोन लेना देना है? हमर पैसा लाबा तू। हम तोहर धान वापस कर देलियो ना, त हमरा पैसा देबू ना तू? दिहे ने, दिहे ने। आय? अंडा तऽ मंगा लेली छन बदल। अंडा खा या गोलंडा खा या मीट खा, मछली खा, ओइसे हमरा कोन मतलब है? हमरा पैसा से मतलब है ना। जै मने तोरा पैसा देलियो, ओइ मने तू हमरा पैसा लौटाबा। गेदा गेदा, ये बुढ़िया आबि कऽ सारा भंडा फोड़ि देलकै। आब हम की करबै, की जवाब देबै मनसा के? अरे तोरी बहिनी, देखा कते मेहनत कऽ के बेटा धान उपजाबै छी। आय, आ धान बेच के अंडा मंगा लेलक हन। अरे सब दिन कथी कहे, आलू सोयाबीन के तरकारी खेबै, आलू भाटा खेबै, कहियो जब मन होतै तऽ कथी मुर्गा अंडा नहि खा सकै छियै? हाय, अहाँ साहेबो के लड़ाई बाद में करब, सबसे पहले हमरा पैसा दिया। दऽ दियौ ना। तोरी बहिनी, हम पैसा लेलियै हन, तू लेलियै पैसा, तू दी। गे दाय, गे दाय, गे ई सब पचौआ खानदान छै गे। गे पाइ लऽ के गाय गिल गेलै गे। हमरा नहि मालूम, हमरा पैसा दे, हमरा पैसा यै दे। काकी। नहीं तऽ हम घर में तहस नहस यै कऽ काकी। देबौ, तहस नहस कऽ देबौ रे सरदुआ। ई सब अंडा खाइ है, मुर्गा खाइ है, पाइ रहै है नहि पेट में आ कहै नहि है बाजार घुमे ला ए बुढ़िया, तू कथी ला घबराइ छै? मौगिया के बेच के आ तोरा हम पाइ दऽ देब। देख बौआ, तू केकरो बेच के पाइ दे, हमरा साँझ तक पैसा दऽ दिहे, नहीं तऽ फेर 10 गो गार पड़बौ हम। बाप रे बाप, किछु नहि फुरा रहे है, तू तऽ भाई घिना देलक। मनसा हमरा अंडा खेने देत, चैन से खेने देत, ताहि दुआरे अंडा लऽ कऽ जाइ छी। जो मौगी जो, तू हमरे कोलिया भतार 4 गो कोलिया गए, जो तू। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। देखलियै दर्शक बंधु, है आ खेती करे में कते मेहनत लागै छै उपजाबै में, से हमर मौगिया धान बेच के अंडा मंगा के खाइ छलै हन। है ई सब होबाक चाही, आ से केलकै हन। है जे गलती हमर कनिया केलक हन, से गलती अहाँ सब ककरो नहि करू।